जहिया से बुढ़िया मरल तहिया से भाई तत दिक्कत हो जा से नहीं के रहै छलै तऽ एते बोल छलै दुखे दुखे निकल जाए। हे भगवान बाप रे बाप, एक लेके इनकी कष्ट भी नहीं भेलै, एक लेके सब काम करऽ पड़ैया। हमर भाई के झाड़ू मरनाइ, बर्तन मजनाइ, खाना सब बननाइ, कहियो कहियो भाई के बनेबो नहि करै छी से बतिया क्या पड़ैया, एते दिक्कत किया। हे भगवान बहुत दिन भऽ गेल छलियै हमरा नहि हरियला, तै दुआरे जिद कऽ के एलहुँ हन। पता नहीं बाबू हमरो मोन बजले बाबूजी से भेंट करे, की हाल होते बाबू के से नहीं जाए। की देखियो बाबू, बाबू बर्तन माजे छ, गोर लागे छी, हां गोर लागे छी, गदैया गदैया अपने सब बर्तन माजे छ, सब काम करो पड़े अपने से। बुझी अपने से किया माजे छथिन त की करे, लोग कह देथिन ना गांव घर में, गांव घर में कहै छी कोई रोय ला नहीं चाहे छी। जहिया से बुढ़िया मरले तहिया से माँ हमर मरलै तहिया से हमर बाबू के बड़ दुख पड़लै। आइ हो बाबू अते धन संपत्ति हो, अते पैसा कौड़ी हो, एकटा एकटा नीक लड़की देख के बियाह कर लेबा से नहीं होता। केहन बात कहे बाबूजी, आई उम्र में बियाह करथिन, आई उम्र में बियाह करथिन बाबू। ई की बाजे छी त? छोड़ो छोड़ो, आबो ना पहिले, आबो ना बाबू। हम सही बात कहै छियै, आइ हम तोहर बेटी दमाद छियै, तोहर कखन तो हम गलत नहीं सोचबा बाबू, कखन तो गलत नहीं सोचबा। हम तो इएह कहै छियै कि कोनो नीक लड़की देख के ना आ तू शादी बियाह कर ला, ताकि तोहर बुढ़ारी आराम से कट हो बाबू, काम का सबटा कऽ के दिया तोरा। हमरा जे कोई नहीं करते बाबूजी, ये चाहथिन त हते किया नहीं त की है। हां अगर तू हां कह तो हम तोहर शादी करबेबो। अरे आइ के दुनिया में की नहीं होय छै, की नहीं होय छै, कोई चीज ना संभव नहीं है, संभवे है। सही बात छै, बिल्कुल सही बात। एक बार अपने हां करथिन ना, हमरा नहीं होया विश्वास। तू बाबू तू खाली हां त कह दह, तोहर बेटी छियै हम, तोहर भलाइए सोचबो किन्तु तोहर बुराई नहीं सोचबो। हां अरे बेटी दमाद रहे किछला दुगो विपत में साथ दे है की। हां है ना, होय छै सब चीज, कोनो विचार तिचार पूछै छै कनी किछो। हां हम सब ने पूछबे त के पूछते, के पूछते? तोहर दुख हमर ने बुझबे त के बुझते बाबू? तू हां कह त ये त सही बात की करिया, की कहै छै सोचथिन ना, लड़की देखिया तो मिलतू तो देखिए तो देखिया। हाँ अच्छा ये सब तो ठीक है, चलो बाबू राजी भ गेले, लेकिन बाबू बात तो ठीक है, ई सब बात ठीक छै, लड़कियों देख लेबे, लेकिन एगो दिक्कत छै। की दिक्कत छौ बाबू? दिक्कत ई छै हां कि शादी में कनी मनी खर्चा लगतो। हम के लेनाइते भो जेते। जा देखो केहन बात कर, शादी भेल। हां आयो बाबू आइ काल के जमाना में बिना पैसा के की होय छै। और वो नहीं तो भी तोहर उम्र अते भ गेल, लड़की कांच कुमार रहते त कनी मनी पैसा त लगबे करते नै। हां ते पैसा अते पैसा ल जाके तू सारा में ल जेबा, मरबा त ल जेबा ऊपर टैंक क। बाबूजी सब चीज एते में धरे रह जेतन, जीता जिंदगी भय गेला। मोन होइत रे कना निकालू से ने के लग रहा है। अच्छा बेसी पैसा नहीं लगते है, 1.5 लाख लगते, 1 लाख 1 लाख के आधा 1.5 लाख लगते, 1.5 लाख 1,50,000 एते हम कना सकबे कतो साल में देबे तुरंते। अच्छा ठीक छै, 50 हटाइए दह, 1 लाख तो दह बाबूजी। आय हो अते निक लड़की से बियाह करेबो आ तब तू 1 लाख खर्च करना नहीं सोचे छा, जिंदगी सब बैठ देता, घर दुआर सब संभाले वाली चाहिए। ये चोरा पट्टी वाली की अब बाबूजी से 5 कट्ठा से बेचल गिन छल उ डीह पर, उ पैसा तो बैंक में न रखने नहीं निकाले चाहे उ नहीं ते चाहे छी रखलु खाई पिए ला की खाए पिए दे जाय छौ, तू रखने छ खाई पिए ला। आ अहिना में तू कहे बाई मिस्टेक मर जे गेल ह त पैसा के के भोगत? बैंक वाला, बैंक वाला के भोगत? बैंक वाला किया भोगत? के लेत? कोन हमरा भाई है जे भाई के तू the देबा हमरा नाम? अरे आगे नाक ना पीछे पंखा। हां त के भोगत बाबू? हां हां कहै छ 25,000 में हम नहीं बाबू, 1 लाख 1 लाख 1 लाख बाबू केहन बात कहै छ? 1 लाख हमरो म्या चलत है, आब त म्या दत तोरा हम बाद में दऽ देबो, तू अपन लगा दिए एकदम। नहीं बाबू 1 लाख दऽ दह, निकाल के दऽ दे, वो हमरो पर विश्वास नहीं। 1 लाख में देखियो आजा बाजा बारात, हां जे जेते 10-15 लड़की के कपड़ा लत्ता सब कुछ, लड़की के पूरा कपड़ा लत्ता अपने से कुर्ता पहन सिलबे बन ओकरा लिए। अब बेटी दमाद उनाइते रहता है, तै दुआरे बाबू 1 लाख 1 लाख 1 लाख। 1 लाख तक कम में छथिन आइ के जमाना में तो। हां कम नहीं छै 50,000 में गो बुझी 50,000 में किछ नहीं हो जेतै। नहीं 1 लाख ने 50 75 रह दो बात है ना। अच्छा ठीक बाबू तो आप देरी किया करे कहे जब हमर बाबू तैयारी शादी करेला तो हम किया देरी करिए जाय छियै अखन त लड़की देख के अबै छै तू खाली तैयार रह भऽ जेतै तब बढ़िया बात छै। चल आज मेरे ससुर की शादी है आज मेरे बाबू की शादी है आइ ने शादी लड़की देखबै तब ना। चल भऽ गेलै शादी बाबूजी कह देलखिन त आब समझिए भऽ गेलै बाबू। आब हम जाय छियै एक बेर लड़की लइए के अइब लड़की पंडित जी के साथे हम अइब ठीक छै की काम तो बन गेलै या चल ये अमल कालिक भी ये बैल पे चल बुझला कि नहीं नहीं तू बाहर छ नहीं बिया छ लोग के बकली के देखी गन त पद पद बच्चा दे कना तू एको गो देबो नहीं कले छ। हमला बाबू मालेत रह जा छ तू चलबे नहीं छी तुला हम क्या बोल बतू नंग लगलियो तुला देख के बतू छुंगबो नहीं केलको आ तू जब नहीं बबी नहीं भाई बिया भी त भाई तुला पोछ के की फायदा हमला तू यहाँ कहता करा कहबै। वह तो हम सोचे छियै कि बाबू के शादी के लिए तो गैस ले लिए लेकिन ककरा से करबेबे शादी आइयो कहां से लड़की ढूंढबै के बाबू से शादी करला तैयार होतै नहीं काम करे लट लट को के अहां से गैस काम करू ना अहां के फुआ से करवा दियो ना। हां अहां के फुआ साल के अहां के फुआ के घर वाला भाई गेला छोड़ के ओने करवा दियो ना। हमर फुआ पता है केहन है केहन है अच्छा चंडाल लेके छोड़बे करू हमरे घर में बास न हो जात छोड़ू। आइए अब टेंशन में कहां लड़की खोजबे कहिया मिलतै केना के शादी करेबे हमरा कुछ नहीं बुझाय आय हमर बाबू शादी लाब इंतजार कर चल चल बैल पे चल बुझला चांद में कोनो देखै छी तकर बाद चले तो लड़की मिल गेलै मिल गेलै। हां मरबै का लड़की अरे अहां के नहीं देखत हमरा देखे लड़की मिल गेलै लड़की का है आउ अहां अरे चना लाल छी के जगह दीदी गे। हां हम फोफी रे बकरी चरबै छी गोल लगै छियो। अच्छा निके निके रहमे मतलब निके रह बाबू आ गोल लगै छियो फूफा। हां हां खुश रह खुश रह अच्छा बढ़िया छा एकदम बिंदास। की भेलै दीदी कतऽ गेल छली? अरे बकरी चर अपने घर गेल छलियै जाइ छै अपने सासुर। ओ बाबा के देखली? हां देखली की कहै छी बड़ दुख हमर बाबू के। बड़ दुख? हां की भेलै? अपने से काम काज करऽ पड़े घर के रे की कहै छै? हां गे जइया छै दादी मरले हां तैया छै बुझी बुलबा अपने काज काम काज कऽ ले घर के। रे बाबू एगो बात छलैया। की कहियौ? कथी कह न एगो काम तू हमर करबे? गे कोन काम गे कह न खाली तू करबीही तू कह करबीही त कह त कहबो काम। अच्छा कह कह की लेके हो तोला दुकान से हम आनि दै छी। की कहै छी कोन काम करबाबै ला चाहै छै? चुप रहू अहाँ बस देखैत रहू। सुन सुन ओइ काम के तोरा पैसा देबो। पैसा देबी? 100 रुपया देबो। ए कोन एहन काम है छै 100 रुपया देबी गे? तोरा बियाह करे के हो। बियाह करे के? हां ए हम छौरी बन के छौरी बन के बच्चे छी हम। अरे छौरी बन के तोरा बियाह करे के नाटक करे के हो। छौरी बन के? हां ए हम एहन काम नहीं करब। सुन सुन नहीं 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 सुन बाबू ने हमर है की हमर बाबू से बियाह करे के हो। बाप ले बाप क्या बात करे छ गे? हां सही कह के तोरा बाबू से जाब हम बियाह कर ला उ बुलबा हमरा की ने की कह दे हम नहीं जाबो कान बाबा कुछ नहीं करतो देख क्या तोरा बियाह करला ना हम पैसा देबो हम बाबू से हम पैसा ले छिए मतलब शादी करबे के त तोरा ओइ में से कुछ रुपया देबो 100 रुपया। मतलब कि तू अपना बाबू के ठोकै ला चाहे छी? दिमाग तो तेज हो रे तेज हो रे की करिए 1 रुपया कह देबे नहीं करे सबटा पैसा बैंक में रखने बैंक में रखल रखल सड़ते पैसा त्या कहि त। अच्छा ई बात कहै छी गे आय बुलबा के पास बहुते रुपया है आ आ ओते रुपया ले के की करते? रे कथी करते मर जेते फेर बैंक वाला भोग दे हमरो नाम नहीं जाय कुछ त की करिए? एक मिनट तोरा पटी वाली आय मरबै अहाँ के त शादी वाला दिमाग लगले ये छौरा के छौरी बने में कहीं पहचान गेलै त। अरे नहीं पहचानते घोक तोक तानि देबे लहंगा तहंगा पहना देबे। मैंने गेलु अहाँ से हमरो के तेज छी। देख हम छौली बन के तोला बाबू से बियाह करबो लेकिन एकेटा छल 100 रुपया में नहीं हेतु। नहीं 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 तो कत अच्छा कत कत लेबी? लिक्षी वाला काम है। अच्छा कत लेबी? बुलवा पर कोई गारंटी नहीं। अच्छा कत लेबी कह ना? कम से कम 1000 रुपया। अच्छा ले देलियो तोरा देली पक्का? तो चल ना भाई पाई के लिए तो हम कभी पहाड़ पर चले ले तो पहाड़ पर चल जेबे। हां खाली तू सुहाग रात तक रही है तकर बाद चले है। नहीं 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 सुहाग रात नहीं हम। अच्छा सुहाग रात के रात में भाग जिए भाग भाई। हां खाली चल आ तोरा आइए चले के हो अखन ते आ एहन केने लड़की बनेब कि हमर बाबू तक की कोई धोखा खा जेते। चल आय तोहर बियाह फिक्स हो। नाम नाम हमर बहू एते आई नाम ना हमर बहू एते नाम ना उधारी में गिधारी करे बे उधारी में गिधारी करे बे। धीरे धीरे चलियो अपन साके गलिया कनिया धीरे धीरे चलियो अपन साके गलिया साके गलिया हो भैंसुर गलिया साके गलिया हो भैंसुर के गलिया कनिया धीरे धीरे चलियो अपन साके गलिया कनिया धीरे धीरे चलियो अपन साके गलिया। बाबू देखो तोरा वादा के लिए ना कि तोर शादी करबे बा तोरे हट के लड़की खोज के आइन देलिए। देखो बढ़िया जोड़ी लगा के आइन देलिए एकदम जोड़ी जिंदगी भर। अच्छा दूल्हा यह बुढ़बा छै? बुढ़बा ने हमर ससुर छथिन बाबू। हमर ससुर नहीं हमर ससुर जब हमर बाबू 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 ओरियान के नहीं छौ ना सब चीज ओरियान कहां छ त हैया जी लाओ लाओ जजमान जल्दी बियाह करा के हमरा दोसरो जगह जवा के जल्दी जल्दी करू। ये पकड़ो ना बाबू बाबू दियो करियो सिंदूर दान वाला गीत होय नहीं ये। हां हम कहियो समझ ले जाओ रघुवर सिंदूर लियो हाथ। पंडित जी अहाँ मंत्र ने पढ़बै बैठो मंत्र पढ़बै बैठो बाबू बैठो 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 ये नमकी माई बैठो माई बैठो बैठो त मंत्र पढ़ू। जजमान हां जजमान मुंह कर जे मंत्र हम पढ़बै से अहूं साथे साथे पढ़बै ए कनी देख लेबै अखन ना बाबू जिंदगी देखी के आब त सब दिन में तोरा रंग बरत। हम बुझै छी अहाँ के मुंह में लड्डू फूटैत हैत लेकिन पहिले बियाह क लिअ ना तखन कनी देख ली सुहाग रात दिना देखब अहाँ जल्दी से शादी करबा। आ लिअ ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज माला पहले ना। अच्छा अच्छा वरमाला करे वरमाला। अच्छा पहले माला पहनो वरमाला माला लगा दियो दियो दूल्हा के हाथ में दियो बाबू ला पहले माला पहनाओ मैं के। हां my लिया बाबू के माला पहनाओ पहनाओ। जय मां आ लिया ताली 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 आ लिया बाबू एक मिनट रुक जाए आप। हां माला पहना लेला आधा शादी भ गेला आप पहले पैसा निकाला तकर बाद पूरा शादी करबे। पहले पैसा भी कहां छै बिया बेते बाबू हायो तो बिना दान दक्षिणा के बियाह होतै पैसा दियो पंडित जी के बियाह के। हां हम पूजल ले जुटते कल के हम ले और गेलिए पंडित जी के दे के कन्या के मतलब पंडित जी के दे के है लाबा ना पैसा लाबा ना बाबू लाबा बाबूजी लाथिन लाथिन दियो 1100 रुपया हमरा the देब दक्षिणा में तो वो हम दे पंडित जी हम दे। अच्छा अच्छा दीदी की हमरा ने देबी पाई देबो रे 1000 देबो जल्दी the they ना बाबू लाबा आ जल्दी आ दूल्हा दुल्हन के हाथ जैसे दूल्हा दुल्हन के हाथ पकड़ के चल रख लियो ना रख लिया। अच्छा ठीक देखिए देखिए। जजमान हमरो दक्षिणा दैये देब की करे छै हमरा दैये दे ले ना ले ना 1000 रुपया दे ले ला ले दूगो 500 ले की भेलै जजमान हमरो दक्षिणा दैये देब जा देखिए देखिए जजमान अब जजमान पंडित जी अहाँ के दक्षिणा मिलबे करतै पहिले शादी त करवानी बैठू ना बैठू ना my बैठू पहिले पहिले घुमाऊ ना साथ फेरा लगवाऊ ना एक याखिन ओते करतै दिन कत भेल नै। अच्छा लिए मंत्र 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 मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि दियो सिंदूर दियो लड़का के हाथ में सिंदूर डालू बाबू रघुबर लियो रघुबर सिंदूर लियो हाथ संसुपारी के साथ सीता उधारी लियो मांग सिंदूर लैला सीता उधारी लियो मांग सिंदूर। आप तो देख सकै छी आप तो भ गेलै। बाबू केहन बात करै छ तोहर कनिया हा त सबके सामने तो किया मुंह घार बहा। हां तोहर कनिया हा त तू अकेले में ल जाकर देख जे मन घर में जाके देखू कन बाबूजी आ जे जे मन तो से से तू बतियै ठीक छै। सुनू ना यौ लड़का कनि हैया गोर लागि लियो सबके आशीर्वाद ल लियो बियाह भेल ने। आशीर्वाद ल लियो गोर लग हे पंडित जी दमाद राखबै हमरा बेटी दमाद छै हम सब मिस्टेक का हो त पगला के नहीं नहीं हमरा भेल की जैसे बियाह भेलै। हां जे घर में ल जेते तोहर बाबू त कुछ नहीं करत हमरा। अब तू जानी है बुझली ना बौआ जा तू सब। हां बड़ सुंदर लगे छै बड़ सुंदर। हम बाबू ला मां के हाथ पकड़ चल जा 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 जाओ कोहबर घर जाओ कोहबर घर जा। हां ठीक है जा जा मैं जा आ घर बंद क ले नहीं त कुत्ता बेले घुस जात। या अब भगले बाबू के साथे पैसा हाथ आ गेले। हमर दक्षिणा दऽ दिया दिया। हमहूँ मंत्र संतर पढ़लिए कनि 500 बेसी के दिया। अरे दऽ दियो कथी भेलै चलू जल्दी से अपन अपन घर चलू। आबू आगे की आगे के कार्य करब। चल बाबू संपन्न करते चलू ना जा। बारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। ये तने मुँह देखो दिया ना दूर जाओ कथी देखे दियो। आब तो हमरे भेलिए तो देखबै में की लागैया किछु चाहिए सब चीज हम देब जे मांगबै से हम दऽ देब। कनि देख ए ए हैया लिअ ने 1000 रुपैआ दै छी हैया लिअ 1000 रुपैआ कनि देखा दिअ ने दूर जाओ कथी मुँह देखबै। ए जिया ए मुँह केना नहि देखबै की सोहाग रत्ना मनायल जाइ छै से तऽ बाजू ने। नहि हमरा लाज लागैया। लाज कथी के लागै के बात छै कनि देखऽ दिअ ने ए कनि देखऽ दिअ ने नहीं देखो देबै हे उघाड़ियो ने उघाड़ियो ने। अरे तोरी के ई दबे के चुना ललवा छै अरे परे के कर परे सरबा रे तोरे सब के कर तोरे बेटी दामाद कोनी चला हमरा के कर परे मौगी बन के आज तक कल बाद अरे सरबा इहा कर छी सरबा रे हे इहा कर छी तू देखा के हमर नाम होना फटा मार मार दे की बुझै छी देखाए ए हमला चला के समझे हमला तोर बेटी दामाद पैसा दे तै दुआरे ना बाबू तोरा त होइ छौ। अरे बाप रे बाप रोक तोली बहिनी अरे तोर के रोक तू रोक। बाप रे बाप एहन हम देखलू हन साफ भाई के हमर भाई के नमहनमा छलै हमर बेटी छलै से हमरा साफ ठेक लेलक हन। देख लेलियै दर्शक बंधु अखुनका युग में हमर बेटी या जमे ठकि लेलक साफ रुपैआ रुपैआ ठकि के लड़का के लड़की बना देबा शादी करबै के रह से हेबाक चाही एखुनका युग में से बेटी जमे मिल के सब के अथी कऽ देलक हन विवाह करा के फंसा देलक हमरा। जे हमर बेटी जमा केलक हन गलती से सब अहाँ सब कहियो नहि करब।